है? ये स्टेशन पर से एगो यात्री के अटैची लेके भाग रहा था। ई जे लड़की के तू फोटो देखा रहल छी ही, हाँ। ई इहे है जे हमरा लऽ के ले हन। तुम इससे प्यार करते थे तो क्यों नहीं इससे शादी किए? मम्मी क्यों पापा- धोखा दे दिए इसको? मम्मी पापा के कारण, मम्मी पापा अहाँ से शादी करवा देले हमर जबरदस्ती। ए, चट्टा कहता है रुक जाओ तुम। नहीं रुकेंगे, कभी ना रुक सकते हैं। ए, कानून का मत हाथ में लो, नहीं तो गोली फटाक से चला देंगे। आपसे बेसी पूछ रहा है, केहन केहन के बेटे चकमा दे के भाग जाते हैं। ए, तुम्हारा संसन चोर के मैं कितने के देखा हूँ, समझा कि नहीं? दिखा देते कैसे हम पकड़ा रहे हैं। खाली तुम पकड़ा जाओ, जैसे बोगला के पकड़ के मूरी मचोड़ देता है तो नहीं क्या मूरी मचोड़ देंगे तुमको। दिखा देते कैसे हम पकड़ा जाए। कहते हैं रुक जाओ, लास्ट वार्निंग दे रहा है तुमको। नहीं रुक सकते हैं, पुलिस वाला हमको बच्चा पीछा कर रहा है, छुप रहते हैं। बाप रे बाप, जान तो हमको बच गया भाग से, नहीं तो पीछा करते करते में लगा था एकदम पकड़ने के चक्कर में। किधर गया, किधर गया, हाय, किधर गया वो चोता? वो चोरी करके स्टेशन पर से टैक्सी लगा भाग गया। हाँ, हमारे हाथ से छूट जाएगा, हम उसको छोड़ेंगे नहीं। हमरा पूछता है कि इधरे गया होगा, इधरे जाते हैं, चाहे जहाँ भी कदर रहे उसको खोज निकालेंगे। हम अपनी मोहब्बत का इम्तिहान देंगे, हम अपनी मोहब्बत का इम्तिहान देंगे, लवर नहीं हमको मिलेगा तो हम अपनी जान देंगे, लवर नहीं हमको मिलेगा तो हम अपनी जान देंगे। दिल रुबा तू है बेवफा, अरे दिल रुबा तू है बेवफा। धोथिया निभानी से इतना प्यार किए, इतना मोहब्बत किए, और से हमको बीच मझधार में छोड़ के हमको छोड़ के चला गया। आ दूसरा मर्दवा से विवाह शादी कर लिया, उसके चलते हमको जो है जिंदगी बर्बाद हो गया, करेक्टर बर्बाद हो गया। भिखारी बन के घूम रहे हैं गांव मोहल्ला में, भिखारी बन करके कि कहीं भी होगा धोतिया निभानी तो मैं उसको खोज लूंगा और उसके सिया को गोरदारी पकड़ के कहूंगा कि मेरा पुरनका लोभर है, हमको वापस कर दो। और उसके बाद हम उसको दुल्हनिया बना के अपने घर ले जाएंगे। वो मेरी बनेगी पत्नी और मैं बनूंगा उसके पति। इसी उद्देश्य के साथ मैं भिखारी के रोल ले करके और घूम रहा हूँ गांव घर में कि कहीं मिल जाएगा तो मैं उसको साथ में ही लेके जाऊंगा। अरे चचा, तुमको क्या कहे थे, पकड़ कर रहेंगे, कभी नहीं रुक सकते हैं। ए, पकड़ा देते हैं। पकड़ो, ए, ए, कौन आदमी है, पकड़ो तो इसको, इसको पकड़ो, पकड़ो, दबच के, दबच के पकड़ो, पकड़ लो, पकड़ लेंगे, हाँ। पकड़ो, हाँ, पकड़ो, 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 पकड़ो। अरे चचा, तुम क्या समझ लिया, क्या समझ लिया? चला दे सर, चला नहीं, दे गोली। छोड़ दीजिए नहीं, सर। गोली नहीं चलाओ, सर, छोड़ दीजिए इसको सर। पकड़ लिया। अब तुम कहाँ जाओगे भाग के रे चट्टा? सर, ये तुम कौन कहाँ है? कहाँ जाओ? ये कौन लड़का है? अरे सी नंबर के चोर है। जेल में से निकलेंगे तो आपको चाकू मार देंगे। लाइए ना, छोड़ेंगे नहीं। खोल। हे, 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 हे। फिर भाग गया, इसको पकड़ लो। भागेंगे, भागेंगे। पकड़ो। ढेर है, ढेर है, ढेर है। ओए, पकड़ लो। जा, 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 जा। इसको पकड़ो। पकड़ो। धो लिया, धो लिया सर जी। पकड़ लिया। हाँ। देखो, सर, देखो छोड़ दीजिए, चोट्टा सर। कितना हमको दौड़ा रहा है, कितना दौड़ा रहा है। इसको यहाँ पे पकड़ लो। सर जी, हकमका दिया हमको। तुमको इनाम बहुत बड़का मिलना चाहिए, क्योंकि तुम सरकार के काज किए हो, सरकार के काज किए हो। हैं? सरकारी तुमको इनाम दिलाएंगे। सर जी। देखो, देखो, चोट्टा भाग रहा है। पकड़िए। पकड़, पकड़ो तो कहीं रस्सी, रस्सी पकड़ो। हुरपेट के मार देंगे सीधे हम, हुरपेट। हुरपेट के? हुरपेट के मार देंगे सर जी। हाँ। सबका काम आप करबे करते हैं, तो मेरा भी एगो काम कर दीजिए। अरे क्या काज, क्या काज? बड़ो, बजो, बजो। प्रमोशन करवाए हैं, तुमको इनाम दे दिलवाएंगे हम। मेरा भी वो काम कर दीजिए सर जी। क्या मित्र, बोलो बोलो मित्र। अरे तुम्हारे लिए तो मेरा जान हाजिर है, तुम बजो खाली। एक ऐसी हाँ वो लड़की थी, अच्छा। जिसे मैं प्यार करता था, ओ वाह, जीता था उसके लिए, अच्छा, अरे उसके लिए जाओ, मरता देखो, था। ए सर छोड़ दीजिए ना सर, एक आप ग्रुप साथ इंतजार ऐसी करता होगा सर। वो लड़की थी जिसे मैं प्यार करता था। दोस्त दोस्त बताओ कौन वो ऐसा लड़की है जिससे तुम प्यार करते थे? अरे उससे तुमको मिलवाएंगे, चाहे जहां भी कहीं रहे। अरे मैंने उससे प्यार किया अबला समझकर। अच्छा, मैंने उससे प्यार किया अबला समझकर, बाजो दोस्त। उसका बाप ने हमको पीट दिया तबला समझकर। तुम चिंता मत करो दोस्त, अरे वो लड़की जहाँ होगी वहाँ तुमको वो मिलवाएंगे। लड़की के चक्कर में मेरा करेक्टर, मेरा जिंदगी, मेरा पढ़ाई लिखार, मेरा कैरियर सब खत्म हो गया सर जी। देखो देखो, बाद में दूसरे मर्दवा के संगे विवाह करके देखो और भाग गया, कहाँ भागेगा? समझे? तुम कहाँ भागेगा? क्या हुआ? दूसरे मर्दवा के साथ विवाह करके भाग गया। दूसरे मर्दवा के साथ हाँ। विवाह करके चला गया। और उसके चलते मैं भिखारी के रोल लेकर के और गांव-गांव में छिछिया रहा हूँ, बउआ रहा हूँ कि वो मौगी जहाँ हो जहाँ भी होगी, अगर मैं उसको देख लूंगा तो उसके सर को गोरधरिया करके हाँ और कहेंगे मेरे लवर को वापस कर दो। अरे चिंता काहे करते हो मेरा मित्र? अरे उसको सुहृदय मन से देगा, तुम्हारे हवाले करेगा तो ठीक है, और नहीं करेगा तो खोचाले बांस गार में कर देंगे हम। सर बस बस आप ही पर उम्मीद है, आप ही जो कीजिएगा वही हम करेंगे, वही हम ठीक है करेंगे। मित्र, तुम बंदूक मेरा उठाओ और तुम चलो मेरे साथ। तुमको आज मेरे साथ रहना है, और हम दोनों गोटा मिलके वो उसको मौगी को खोजेंगे जो तुम्हारा लवर हो। ठीक है सर। और उसको स्या के कहेंगे से जल्दी सर हवाले कर दो। चलो मेरे घर पे तुम खाना खाना और वहीं से चलेंगे तुम्हारे लवर। चलिए मैं पीछे से इसको आइए आइए, बंदूक भिरा के रखता हूँ। सर दाना पर नहीं मारिएगा सर, अरे कुंडल लग के मारेंगे तुमको थाना पे। हमर सैया भेले कुतबलबा, हम त नंगटे नचबै ना। हमर राजा भेले कुतबलबा, हम त नंगटे नचबै ना। हमर सैया भेले कुतबलबा। अरे कोतवालवा नहीं है आपका सैया। ओ जी, अरे हम तो दरोगा बनने वाले हैं हम। हाँ जी। हाँ। क्या कहे? अरे यही कहे कि आपको सैया कोतवाल नहीं रहे आप। तो फिर? अरे ये टोपी उतर के हाँ। आ दरोगा वाला टोपी बहुत जल्दी लगने वाला है ये कपाल दया में। के दया सही कहै छी अहाँ यौ। हाँ, काहे के दुनिया के प्रमोशन हो माय। गया ना। तो हम दरोगा के कन्या कहबै ना। हाँ। ओ वाह वाह, अत दिन से सब हमरा कोतवालवा के कन्या कहै छल, कोतवालवा के कन्या कहै छल, आब दरोगा के कन्या कहतै। लेकिन के केना? अरे प्रमोशन हो गया ना। प्रमोशन? अरे जिस चोर के हम 5 साल से तलाश कर रहे थे, हाँ। उसको पकड़ रहे थे, हाँ। आज वो पकड़ा गया। केना को? अरे वही मेरा मित्र पकड़ा है। मित्र? हाँ, दे और दे उसको दे। घर पे लेके आए हैं। उसको पे? अच्छे अच्छे जगह ए, खातिरदारी करना। खातिरदारी करना है आपको। अच्छा। हाँ। लेकिन एहन कोन दोस्त आ? अहाँ के सारा दोस्त मतलब ओतै है जतऽ रहै छी अहाँ ततै। हमर कोन दोस्त भऽ गेल? अरे है ना। ओते खास। आ ढोरबा कुमार, अरे जल्दी से न हमरा पत्नी से मिलिए भाई। यस सर, यस सर। गे my, गे my, ई हम की देखलियै? ढोरबा कुमार, ई तऽ वएह लड़का छै जे कि हमरा साथे 8वां क्लास तक पढ़लकै। ई हमरा से तऽ बहुत प्यार करे है, अगर हमरा देख लेतै तऽ मैं गई न जाने की होतै। नहीं देखेबे। सर, हाँ। आपने कुछ कहा मुझे? अरे कहा ना, अरे देखो यही मेरा पत्नी है, धर्म पत्नी। धर्म पत्नी? हाँ, इससे बहुत प्यार करते हैं जी, बहुत प्यार करते हैं। देखो देखो यही मेरा मित्र है, यही चोर के पकड़ने में इसका सबसे बड़ा हाथ है। नमस्ते। नमस्ते नमस्ते। सर जी, हाँ। मैंने ये नहीं कहा था आपको कि अपना पत्नी दिखा दीजिए, अरे मैं तो अपना लवर के खोज रही हूँ ना, हमको लवर तलाश कर दीजिए। अरे चिंता काहे करते हैं मित्र? तै दुआरे हम ब्लाउज ले लिए हैं निशानी के तौर पर। यही ब्लाउज हरियर हरियर रंग के पेटी थी। देखिए ये सबके झाँप के रखिए, झाँप के रखिए। गई जब मैं गई तुम्हारा लवर ये हमर हरियर का ब्लाउज हम कहीं हवा बिहार में उड़ के कतौ चल गेलै त ई रखने हाय बुझा नहीं बचबे। देखिए इस तै सबके झाँप के दुआरे रखिए। मेरा तै दुआरे कन्या है संभाल क्या के रखे कहेगा? हुए हैं। लेकिन सुनिए ना, आय इधर आइए ना। क्या कहती है तू? अरे घोग काहे तान लिए बैठिए है? ना। बसिए मित्र, चौकिया है, आ लीजिए बंदूक धरिए। अहाँ भेली कोतवाल हाँ। और अहाँ के मित्र केहन वेशभूषा में? हाँ क्या कहते हैं जी, क्या कहते हैं? बहुत बड़ा संकट में मेरा मित्र है। क्या कहा मेरा मित्र? एक ऐसे वो लड़की थी जिसे मैं प्यार गला फाड़ प्यार करता था मेरा मित्र। क्या कहते हैं के दाइ। उसके चक्कर में ई इसका गाना तऽ सब जिंदगी दिन हमरा बर्बाद गाबि हो गाबि गया। कऽ सुनाबैत रहै छलै हन, सब दिन गाबि गाबि कऽ। ओ गाना अखन तक गाबिते है। अरे उसी लड़की के चक्कर में इसका जिंदगी बर्बाद हो गया। तऽ ई शादी ब्याह नहि केने छै? नहीं किया। अब कहाँ दुना सुने हैं कि वो लड़की जिस लड़की से ये प्यार करती थी उस लड़की का शादियों हो गया है, इसीलिए यो भगवान। इसके तलाश में है। एते बड़का कुर्बानी धरबा हमरा खातिर, अभी तक कुछ शादियो नहीं केलकै और हम शादी कऽ के अपन ससुराल में छियै। खैर अगर कुछो बजबै तऽ एनी से नहि तऽ ओनी से हम चलि जेबे करबै, ताहि दुआरे चुपचाप रहै छी हम अपन मुँह कान झाँपि कऽ। कहली कि ए जी सुनिए ना। हाँ जी। मेरा दोस्त के अच्छे जगह खतरदारी करिए, उसको खाना पीना खिलवाइए। अरे आए खाने पीना के की बात कहै छै, हम तऽ खाना पीना नीक जगह खुआ कऽ हाँ। आ कहले बाजार जाइते छियै तऽ हिनका ला नीक सँ कपड़ो लेने अयबै। अच्छा अच्छा ठीक है। हाँ। ठीक है। अरे जब तक नहीं है तब तक मेरे वाला अट जाएगा ना इसको। कहाँ अंठा बंठा के खाना के एकरा अंठ चाही के, कहाँ 5 हाथ के कहाँ 1.5 फीट के। बुझिए सही बात सही बात है। तो छोड़िए कोई बात नहीं, तो हम इसको नवका कपड़ा खरीद देंगे। अरे हम जेबै ना तऽ हम लेने जाइ छी, पहिले खाना पीना खिया दै छी हाँ, खिलबै। आ तकर बाद। हाँ अरे जल्दी से पड़स। अच्छा ठीक छै। पड़सिए। हाँ हाँ परसि दै छियै। हाँ मित्र मित्र, अरे मेरा मित्र जल्दी सन हाथ पैर धुई के आ जल्दी सन चलो खाना खा लो। उठो उठो उठो। ओह देखो देखो कितना चिंतित में है मेरा मित्र। कब मिलेगा ना जान कब मिलेगा इसका लवर और कब उससे मुलाकात होगी, वो तो भगवाने जानेगी, भगवाने जानेगी। हे भगवान, ई सब जकरा खोजि रहल है ओ तऽ हम अतः हिनका सामने छी, लेकिन चाहकर भी नहि कहि पाबै छी कि हम अहाँके प्रेमिका छी, अहाँके जान छी, अहाँके प्राण छी, नहि कहि पाबै छी। अगर कहबै तऽ घरमे भूचाल आबि जेतै, भूचाल। लापता भऽ गेलै 4 दिनसँ, उ बताह भऽ गेलै किछु दिनसँ। हो लापता भऽ गेलै 4 दिनसँ, उ बताह भऽ गेलै किछु दिनसँ। हो मिललै प्यारे में धोखा खा के दालि भात चोखा, हो मिललै प्यारे में धोखा खा के दालि भात चोखा। उ तऽ घर से कहाँ फरार भऽ गेलै, हो लापता भऽ गेलै 4 दिनसँ, उ बताह भऽ गेलै किछु दिनसँ। के बता? ये की कहू, हमर एकटा दोस्त है, मित्र है, सखा है। हाँ। जे 4 दिन से लापता भऽ गेलै हन, बुझलियै? आ उ बताह भऽ गेलै हन, घर दुआर छोड़ि के भागि गेल है। लेकिन अहाँके हम चिन्हली नहि। हमरा नहि चिन्हलियै? अहाँ हमरा की चिन्हबै कन, हम दोस्त के खोजि रहल छियै, भटकि रहल छियै। जेना कृष्ण के बिना सुदामा नहि रहै छलै आ सुदामा के बिना कृष्ण। अच्छा आउ एम्हर। तेनाहिते बुझियौ हम ओकरा बिना नहि रहि सकै छियै। कतऽ ने कतऽ दोस्त हमर बौरा गेलै, भुतला गेलै, ओकरे खोजि रहल छियै। लेकिन किया अहाँके दोस्त बौरा गेल, कोई बात? अरे पता नहि, एकटा लड़की से प्रेम करै छलै, ओकरा से प्यार करै छलै, ओकर बियाह कहीं और भऽ गेलै, ताहि दुआरे ओ जे पगला गेलै, सनकि गेलै। बुझियौ। हाँ। एहि सब बात लए सनक जेतै तऽ अहाँ कैला बौआ रहल छियै? एहि दुआरे कि ओ हमर मित्र है ने, हमर सख है ने, ओकरा बिना हम नहि रहि सकै छियै। हाँ। ओकर बाबूजी हमर काका कहलखिन जे खोजि के ला, अगर हाँ। नहि मिलतौ तऽ तोरा ई करबो करबो। अगर ओ हमरा नहि मिले ना तऽ बगल में मुक्तापुर स्टेशन है, ट्रेन में कटि के हम मरि जा जेबै। जा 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 जा, हे हे हे, एहन काम नहि करू, कैला आत्महत्या करब, पाप लगत पाप। तऽ की करियै, तऽ की करियै? अरे जा भटक रहल छियै, खोजि रहल छियै अपना सब दोस्त दिन के के। घर से खोजे ला निकलू, ओकरा खोजू। खोजते तऽ छियै, कहाँ भेट रहल, पता नहि कतऽ औरा बौरा गेलै से नहि जानि। एहि एरिया में सदर खोजलियै? खोजते छियै, सब तर पूछै छियै, नहि हेतै तऽ जाहुन मोहर खा के हम जा, मरि जा, जेबै। हे, हे, केहन नहि बात तऽ करै छी। फसरी लगा के मरि जेबै यौ। ये नहि हम मरू, दोस्त के कैला बिना हम नहि रहि आत्महत्या सकै करब। छियै। हे हमर दोस्त, कतऽ चलि गेला तू? की करिए, बेचारा बड़ दुखी है, एकर मदद करिए किया? आय कुछो नहीं फुराय है यौ। हाँ, कहू हम ने। तऽ कहब कि नजदीके में हमर घर छै, चलो हमरा घरे कनी काल आराम करब, ठंडा लेब, खाना पीना खा लेब आ तकर बाद फिर अपना दोस्त के खोजऽ निकलब आ खोज के फिर आबि कऽ राति में हमरा घरे रुकि जायब, ठीक छै? से अहाँ ठीके कहै छी। अहाँके घर पर रहि के ओते से चारू बगल खोजब, कई दुआरे आ के ओ तब नहि कोई जान पहचान हमर नहीं है। घर घर वाला कतबलवा छथिन, अगर कहबै हुनका तऽ कुछ मददो करि देत। अहाँके घर वाला पुलिस है? हाँ। ओ तो मदद करते, हेल्प करते। तऽ ताहि ओकरो दुआरे। कहि देबै तऽ खोज देते। हाँ, तऽ आत्महत्या नहि करू, चलो हमरा साथे हमरा घरे के आ ओते रहि कऽ अपन दोस्त के खोजब। कहियो कते दुख वाली बात है के छौरी के चक्कर में बौरा गेलै। गे माय गे, एहन दीवाना आशिक सच्चा प्रेम करे वाला बहुत कम मिले छै आइ काल्हि के दुनिया में। उहे ना, आ बुझियौ लड़की दोसर से बियाह कऽ लेलकै, लड़का पागल भऽ गेलै। आँय, ओकरा तऽ छोड़ि दैके चाही ना। छोड़ू ई सब बात, चलू अहाँ हमरा घरे रहि कऽ आ खोजब। की कहै छी, हमरो घरवला एक कोइके लऽ कऽ आयल छथिन, हुनकर मार्केटिंग करऽ गेल छलियै, कपड़ा देखै छियै, हुनके दुआरे लऽ कऽ जा रहल छियै। ओ, हाँ। अहाँके खास आदमी है की? हमर नहि, हमर घरवला के खास आदमी छै। अच्छा। हाँ, तऽ मार्केट कल हम जेबे करबै तऽ हाँ। कपड़ा उपड़ा लेने जाइ छियै तऽ अपन पहिरतनि, कियाकि नहि नीक हुनकर वेशभूषा, तऽ हमरा दया माया लागि गेल हन। आब के नहि तऽ हमर घरवला मित्र कहलखिन तऽ हमरो तऽ मित्रे भेलै ने। देखियौ, जेनाहिते हम मित्र के लिए बौआ रहल छी तेनाहिते ओहो मित्रे होते ना, दुनू सही मित्र में बात। घनिष्ठता दोस्ती रहल है। सही कहै छी अहाँ, चलू अपना सब। ये कांच के सीसी भोग के हम मार देंगे। खबरदार, हैंड्स अप, हैंड्स अप, हाथ ऊपर करिए, नहीं तो सौ फटा सन गोली मार देंगे। ऐ चोटा, उठो उठो। छोड़ेगा नहीं, ये हमको उठवाया था सीधा कपाट पर। नहीं, हमको छोड़ दीजिए, हमको छोड़ दीजिए। हम तो अपने प्यार के मारा हुआ इंसान है, घर से भागल है, प्यार के मारल है, घर से भागल है। हमारे पीछे काहे पड़े हुए हैं यार? काहे न पड़ेंगे, आंख में धरा लेते हमको। ऐ चोटा, ऐ कांच के तुम सीसी इसको कपार पर फोड़ोगे तो उसका भोका जाएगा ना रे। ऐ और तुम काहे जेल तोड़ के भाग गया, काहे भाग गया? तो केहन केहन जेल जैसा हम भाग जाते हैं, वो जेल सब क्या है सर? तुम क्या समझता है, हाँ? देखते हैं सासिर चोर है। इसको जेल में बंद किए थे सर, और इससे भाग आया जेल में से। कौन सा हवाला से बंद कर दिए? आए खोल के सर, भाग आया। सर, एक नहीं, फर्की वाला में था ना, इसीलिए। ये देखिए सर, जिसम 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 हम तो अभी ठग लिए। अरे चोटा, इसका मतलब ये कांच का शीशी नहीं है, ये प्लास्टिक है रे। प्लास्टिक है सर, हम तो ठग लिए। शीशा वाला नहीं है ये। बुझिए बुझिए, हम तो समझ रहे थे कि शीशा वाला है, इसको बुझिए। कपार फूट जाएगा। बुझिए। हमको देख के हदास उड़ गया कि कहीं शीशा फोड़ के पेट में नहीं गजार दे। आय। चिंता मत करो, चिंता मत करो, इसको ऐसे हवालात में इस बार डालेंगे कि जिंदगी भर वही में रहेगा सब। ले जाइए, ले जाइए सर। क्या समझता? लीजिए बंदूक लीजिए। ए, सर छोड़ दीजिए सर। मित्र। क्या? मेरा पत्नी कहाँ गया? मेरा पत्नी नहीं दिखाई दे पता रहा है। नहीं है वो कहाँ चली गई, खाना नहीं दिया है अखन तक, भूखले हैं। बुझिए, खाना नहीं दिया है? नहीं। देखिए, मैं इंतजार करते रह गया, आ कहाँ तू निकल गई घर से। अरे उसको हम बोले थे खाना मेरा मित्र के खिला के रखो, आय? इससे खाना नहीं खिलाया आपको, आय? आय? चलिए रे सर। ठीक है, हम जा रहे हैं मित्र, आएगा मेरा पत्नी जी। तो उसे खाना मांग के खा जी, जी, लेना। मैं मांग के खा लूंगी। हाँ। आप उसको पहले बंद कीजिए। अच्छा कपड़ा पहन लेना। बंद कीजिए। क्या हम चलते हैं? ठीक। चलो चलो छोटा, तुमको क्या समझ लिया है? आय? बुझिए बुझिए, वो चोरबा जो है मेरे पीछे लगा हुआ है। एक तो प्यार का मारा हुआ इंसान, दर दर भटक रहा हूँ मैं अपने प्रेमिका के चलते, ये चोरबा जो है मेरा पीछा पड़ा हुआ है। आय, बुझिए, लेकिन वो मजाक किया था, प्लास्टिक वाला शीशी लेके आया था हमको मर्डर करने के लिए, लेकिन उसे थोड़े मर्डर होंगे हम, उसे थोड़े मर्डर होंगे। ए हमर घर छै, देखै छियै? अच्छा। हाँ। इहे अहाँके घर भेल? हाँ, इएह हमर घर छै। ओ। आ जिनका हम कपड़ा लऽ कहलियै ग, हाँ सेवा सुतल छथिन हमर घरवला के दोस्त। हैं, ई तऽ हमर मित्र है, ई तऽ हमर मित्र है। मित्र, मित्र। कौन है, कौन है? अरे हम छियै नी, देखी ने नी। मंगला। ढोरबा। मंगला दोस्त, अखन तक हमको प्रेम का नहीं मिला, अखन तक मेरी प्रेम का नहीं मिला। गीता गीता, ई ओकरे दोस्त छै बुझा। हे भगवान, कहाँ से कहाँ या कहाँ तऽ मिल गेलै। कहियो कनि होनी छलै ई। मित्र। कहली हाँ। कहाँ चला गया था छोड़ करके? कहाँ का तो तू हमरा छोड़ के कतऽ चल गेला? तोरा चक्कर में हम दर दर भटकली, हम ट्रेन में कटेला जाइ छली, ई महिला हमरा रोक लेलक, हमरा घुमा के अपना घर लऽ आयल। बेचारी कते नीक है, भगवान एकरा भला करत। आँय? ई तऽ बेचारी नीक हेबे करे, लेकिन एकर पति वो भी व्यक्ति बहुत नीक आदमी है। वही तो बुला के अपने घर में रख रहा है, वही खिला रहा है, वही पिला रहा है। भगवान सब आदमी ऐसा ही हो जाएगा तो संसारे बदल जाएगा, संसारे बदल सही जाएगा। बात कहै छी ढोरबा, ई दुनू प्राणी कते नीक है। एकर घर तऽ बुझी एकदम स्वर्ग है, स्वर्ग। भगवान करे कि एकरा सबके जिंदगी दे, समांग दे हैं, हमेशा हंसैत रहे, खिलखिलाइत रहे। हाँ, मंगला, सही कहलिया। बात कहै छी। हाँ। खाना निकालि दिअ। ना, एखन खाना उना नहीं खा। अपना दोस्त के पूछू ना, खाना खेलखिन? हाँ। खाना खेलही? हाँ हाँ हाँ, खाना खा लेलियै। ए, तऽ ई लिअ कपड़ा, अहाँ ला आनि देलहुँ हन, पहिर लिअ। ई हमरा लेल कपड़ा है का? हाँ। आय? हाँ। कते ख्याल हमर रखै छी अहाँ, कते ख्याल रखै छी, लेकिन बोली स्वभाव अहाँके जे है अनमन हमरे प्रेम का नाहित लागि रहल हन। गे माय गे, हाँ। ई की कहि रहल छियै? अरे नहि, एक जैसा बोली तऽ कतेक लोक के होइ छै। अच्छा छोड़ू ई सब बात, ओते उदास नहि हो, भूल जाओ ओकरा जे अहाँके छोड़ि कऽ चलि गेल। हम थाकल छी, बाजार से आयल छी, जाइ छी कनि आराम करै छी। केना कऽ ओकरा हम बिसरि जेबै, केना कऽ बिसरि जेबै हम? ओ तऽ बिसरलो नहि जाइए, हमरा बिसरलो नहि जाइए। की भेलू, पता लगलो तोहर लव है के कत्ता हो नहीं हो? नहि दोस्त, कोनो था पता नहि लगलो हमरा लभर के। एते दिन से की करै छी, खोजली ही नहि? आँय? की की नहि केलियै, रने बने छिछिएलियै ओकरा खातिर, गाँव घर में दर दर भटकलियै, हर घर में तलाश के, लेकिन कतौ नहि मिललै हमर ओ लभर। एकटा हमहूँ नहि चिन्है छियौ, हमहूँ देखने रहितियौ तऽ हमहूँ कमसँ कम खोजैमे मदद करितियौ, लेकिन हमरा आइ तक कहियो फोटोओ नहि देखेला, नहि मुँह ओकर देखेला। आँय? एक ऐसी वो लड़की थी जिसे मैं प्यार करता था। सब दिन तू इहे गाना गाबैत रह। जीता था जिसके लिए, उसके लिए मरता था। एक ऐसी वो लड़की थी जिसे मैं प्यार करता था। बस कर, बस कर, भऽ गेलै। कते तू ओकरा चक्कर में, तू वियोग में कानै छक? आँय, कहलियौ कि तोहर लवर के फोटो उटो हो तोरा हाँ। पास में? हाँ दोस्त। देखा। ओकर फोटो अखन तक हम मोबाइल में सम्हारि के रखने छियै। देखा ना, तऽ हमहूँ तऽ कम से कम हेल्प करबो ना, मदद करबो ना। ओहो स्क्रीन टच मोबाइल में देखली, दूरे से हमर डार्लिंग झलक मारि रहलै दूरे से। I love you तोरी डार्लिंग। बहिनी, ई तऽ इहे मौगी है जे हमरा घर में लऽ के एलै हन कन। हैं, ई तऽ इहे मौगी हे ढोरबा। तुम कहाँ हो डार्लिंग, तुम कहाँ हो? अरे कहाँ रहते? लौट के आ जाओ। बता कहीं के, चुप, कहाँ रहते? ई तऽ इहे मौगी है जे घर में हो कौन। ई मौगी घर में है? हाँ, ई जे लड़की के तू फोटो देखा रहल छी, हाँ, ई इहे है जे हमरा लऽ के एलै हन। आई घर में? हाँ। है बता भऽ गेल, उ तऽ कोतवालवा के बहू भेलै। हाँ तऽ उहे है। उहे है। देखै छी मुँह नहि मिलबे, तू नहि देखली एकर मुँह? नहि देखली? हाँ। नहीं, अखन तक मुँह नहि देखलियै। रुक, हम तोरा देखाबै छी, इहे लड़की जेकरा से तू प्यार करै छी। देखा तऽ, रुक। देखा तऽ मंगला। कहाँ गेलियै? हे भगवान। सुनू ना, हे कनि भगवान। एखन बाहर आइयो ना, आइयो कन बाहर, आओ कन बाहर आइयो, आओ आओ। की बात कोनो काम की हाँ हाँ काम है ना। की काम है? कहली कि कना अपन मुंह देखियो त। अरे देखे घोघ उघारियो ना। देखे तो रहल छी अहाँ। त हम ना देख रहल छी, कन हुनका देखा देखा दियो त। हिनका? हाँ। पागल तगल भऽ गेलै। हम हिनका किया देखबियै? अरे हमर मर्जी नहि हिनका मुंह देखबै त हम किया देखब? हम नहि देखबै मुंह कान। हे सुनू सुनू ना, एक बेर अहाँ खाली मुंह देखा दियो। देखा अरे किया? अरे मुंह देखा दियो ना। हम नहीं देखा सकै छी। दोस्त हमर कहे कि जे तोरा लवर से इनकर मुंह मिले है, त कहीं देखा दियो हमरा। हे भगवान, ई बात केना पता चलि गेलै? नहीं, अहाँके लवर भले कोई और हो तो हम नहीं छी अहाँके लवर। नहीं नहीं नहीं, एहन बात नहीं। अरे नहीं छी हम। अरे देखा दियो ना। देखा दिया, एक बेर मुंह देखा दिया। नहीं। अरे देखा दियो ना, देखावे में की नहीं। चाहिए? नहीं। एक बेर पल्लू हटा दियो, पल्लू हटा दियो, पल्लू हटा दियो। फोफी, अहाँ अते दिन से यहाँ के घर में रहे छली आ हमरा कहियो ठीक से चेहरा नहीं देखो देलो। तोरा की कहलियो कि इहे लड़की ह? एना किया केलो हमरा संगे? आ किया केलो एना? आय हमरा से प्यार क के हमरा प्यार के ठोकर मार के अहाँ दोसरा से विवाह क ली। हम अहाँ के धोखा नहीं देलो, हम अहाँ के नहीं छोड़लो, बस मजबूरी के कारण आबि कऽ हम शादी केलो। मम्मी पापा के कहला पर मजबूर भऽ कऽ हम शादी केलो। अहाँ के बारे में नहीं कह सकलिए कि हम ढोरबा से प्यार करे छी। अरे हम कहाँ छियै घर में खुश? सब दिन हम अहीं के याद करे छी, अहीं के। जतबे प्यार अहाँ हमरा से करे छी ना, ओतबे हमहूँ प्यार करे छी, लेकिन मजबूरी एहि घर में रह रहल छी, के करू? कियाकि शादी के बंधन में बन्हि गेल छी आब, ताहि दुआरे हम शादी बस निभा रहल छी। फोफी, अखनो नहीं किछु भेलै हँ, अखनो ऐसे के छोड़ दिया आ हमरा संगे चलू। मन तो हमरो यहाँ ढोरबा कि हम अहीं संगे चलू, लेकिन की करू, मजबूर छी। मजबूर के कौन बात है, मजबूरी के कौन बात है? अरे जब वाह! प्यार किया तो डरना क्या? दिल वाले तो मैंने बहुत देखी, लेकिन तुम्हारे जैसे नहीं। अरे वाह, क्या प्यार मोहब्बत किए है हे तुम दोनों। भगवान, हमर घर वाला अब हम की कहिए? अरे कुछ कहने की जरूरत नहीं है, हम सब सुन ली और सब देख ली। वहाँ दोखी में बैठ के सबका तमाशा देख रहे थे। अरे यहाँ तो ड्यूटी गल छली, लेकिन अचानक आय? अरे हाँ, मैं तो चोर के पकड़ के ले जा रहा था, लेकिन चोर हमसे भाग गया छोड़ा के। तकर बाद हम सोचे कि हमारे घर पे गया होगा चोर, इसको मारने के लिए यहाँ पे आते हैं तब तुम लोगों को प्यार के कहानी सुन रहे थे। क्या बात है, इतने दिन से तुम खोज रहे थे अपना प्रेमी के। जी सर। आज मिल गया तुम्हारा प्रेमी। हाँ, यही मेरा प्रेम का है, अब मैं अरे- इसका प्रेमी। अरे जब तुम इससे प्यार करते थे तो क्यों नहीं इससे शादी किए? मम्मी क्यों पापा- धोखा दे दिए इसको? मम्मी पापा के कारण, मम्मी पापा अहाँ से शादी करवा देले हमर जबरदस्ती। अरे जबरदस्ती, जबरदस्ती शादी विवाह नहीं होता है। अरे एक दूसर के मिलन होना चाहिए। जैसे कि आप लोग प्यार किए थे तो आप लोग दोनों शादी कर लेना चाहिए, हैं? अगर अहाँ कहबै तऽ हम अखनो एकरा साथ रह ले तैयार छी। हाँ सर जी, हम अखनो एकरा खुश करब, खुश रखे ला चाहे छियै। ठीक है, ले जाइए, ले जाइए, कोई बात नहीं। अरे भले हमारा कन्या बन के आया था, लेकिन आपका कन्या है आज से। जाइए। बहुत बहुत धन्यवाद जाइए। सर। बहुत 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 धन्यवाद। एकदम जाइए। अहाँ साक्षात देवता छी कलयुग के। अरे तुमको क्या कहे थे, जो मौगी आपका लॉभर होगा तो उसको स्या के तलाक दिया के आपको हम साथ दे दिए। हाँ हाँ, कहे थे सर, आप कहे जाइए। थे। आज हम 3 बार कहते हैं तलाक तलाक तलाक। जाइए। बहुत बहुत धन्यवाद जी, अहाँ हमर जाइए, प्यार के उसके समझ लिए। साथ खुश रहिएगा। चलो फोफी, हाँ। चलो चलो। चलो चलो, दोनों आदमी आप खुश रहो आ नया जिंदगी के शुरुआत ही करब। चलो चलो। अरे जाइए। वाह। एगो बात कहू, क्या पुलिस वाला करता? तऽ बहुत देखलिए, लेकिन पहली बार एहन पुलिस वाला के देखलियन कि अपना बहुत दोसर के दऽ देलकै। क्या करते, क्या करते, अगर अपना साथ रख लेते या अपना कन्या के, तो देखो आज वो पागल बन के अपना प्रेमी के खोज रहा था, कल भेने जाके समोसा वाला बन के खोजता। बेरी बेरी दोनों का मिलन होता, बेरी बेरी लुका छुपी होता, उसमें क्या होता, हमको बदनामी होता। कहे लोग को सब कहेगा कि पुलिस वाला के बहू के दूसरा साथ चक्कर चल रहा है। सब बात तो सही कह रहे हैं, इसीलिए हम दे दिए, अपना खुश रहेगा वो दोनों बेचारा। चलिए ठीक है, हम भी चलते हैं सर। ठीक है ठीक है, अपना ख्याल रखिएगा। जाइए, वेल डन। कांग्रेचुलेशन, जाइए, जय हिंद, जय भारत। और आप लोग क्या देख रहे हैं? एक समुंदर होते हैं, पोखर होते हैं। अरे प्यार में तो लोग सब कुर्बानी दे देते हैं। एक प्रेमी और प्रेम का प्रेम कहानी देखिए आप लोग, देखें। अरे हम तो शादी करके ले आए थे अपने कन्या के अपने जगह, लेकिन उसको चक्कर तो पहले से चल रहा था, 8वें क्लास से चल रहा था चक्कर। अब सोचिए, हमरा वो तो रहबो करता तो कहियो खुश रहता। वो लड़का देखो पागल बन के आज उससे मिलने आया, कल भेने जाके कुछ बन के आ जाता मिलने के लिए। हाँ, उसमें क्या होता, हमको बदनामी होता। इसीलिए हम कुर्बानी दे दिए, कहे जाइए अपना प्रेमिका के लेके। क्या करते, क्या कहे भाई। अब जाते हैं वही चोर के ढूंढने के लिए, लेकिन वो चोर कहाँ मिलेगा नहीं मिलेगा कोनो पता नहीं चल रहा है।